यौ भाई, ई बंद करियौ, टीवी बंद करू यौ। ई रिपोर्टर बहुत खतरनाक छै यार, एकरा बंद करू ने। बेछिल्ला, बांस धसा देबो मुंह में अगर बिना न्यूज सुनने टीवी बंद केला तो। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै, आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै, ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसँ पहिने अहाँ लगमे पहुँचे। बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। बचपन का प्यार मेरा भूल। अरे भाई, तू सब कोन खुशी में मुजरा कऽ रहल छै? की भेलैया? अहाँ के नहीं बुझल छै? अरे नहीं भाई। अरे, बेचना बेटा करिया के एनटीपीसी डिपार्टमेंट में बर्तन माजे के सरकारी नौकरी लागि गेल छै ना, वह खुशी में आइ खस्सी के भोज छै। अरे, ई जे बेचना बेटा करिया छौ तकरा राव? अरे भाई। हाँ यो, ओ डीजे वाला, और रानू मंडल के गीत बजा रहो। बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। आब जे छै से प्रताव दऽ कऽ कहि सकै छियै जे एहि करिया बच्चा के एनटीपीसी में सरकारी नौकरी छै। हाँ। भले ही चपरासी के नौकरी किया नहीं छै। रे, भले ही 15 लाख रुपया घूस किया ने देबऽ पड़लैया, मुदा सरकारी नौकरी तऽ छै। भले ही बाबा के दुनू किडनी बिका गेलै, मुदा पोता के सरकारी नौकरी तऽ छै ना। भले ही दुनू किडनी दऽ कऽ बाबा स्वर्ग लोक पहुँच गेलखिन, मुदा सर पोता लग तऽ सरकारी नौकरी छै। एहिमे तऽ कोनो शक नहि जे आब हम गवर्नमेंट सर्वेंट छी, ओहो एनटीपीसी डिपार्टमेंट में। मुदा हमरा एकटा बात समझ में नहि आयल एखन तक जे रे, तोहर नौकरी के चक्कर में बाबा दुनू किडनी बेच कऽ यमराज लग चलि गेलखुन, आ तोरा एखन तक कोन एहन बात छै जे तोहर मतलब तोरा समझ में नहि एलो? बाबा बूढ़ छलखिन, दुनू किडनी सेहो काजक नहि छलनि, बिल्कुले नहि काज करै छलनि, किडनियो बूढ़ा गेल छलनि, तहन ओ डॉक्टर सार 15 लाख में केना खरीद लेलकै एते महग, ओहो बूढ़ बाबा के किडनी, से हमरा एखन तक समझ में नहि आबि रहल है। आश्चर्य लागि रहल है हमरा। अरे भाई, ओ डॉक्टर पढ़ल लिखल नहि छलैया। ओ अपने 15 लाख टका घूस दऽ कऽ नौकरी पकड़ने छलै डॉक्टरी के, तऽ घंटा पता चलतै? अब जे भी छै, नौकरी तऽ भऽ गेलै ना, तऽ बात खत्म करू आब। हाँ, से बात तऽ छै। आउ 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 आउ, खरुआन बाबू, प्रणाम प्रणाम प्रणाम। कोनो तरहक दिक्कत नहि ने भेल यौ आबैत आबै मे? हम कोनो भरि रास्ता घर वाली से मारि खाइत एलहुँ हैं जे हमरा आबै में दिक्कत हैत? से तऽ छै खरुआन बाबू, से तऽ छै। अहाँके घरवाली तऽ देखैये मे बहुत शरीफ लागै छथि। शरीफ तऽ हम बच्चे से छी। बस एक दिन हम हिनका एक्के बेलना में पीठ तोड़ि देने रहियनि, ओकर बाद हम आइ तक कहियो कुछ नहि कहलियनि। कहलहुँ हँ यौ कुछ? कहियौन तऽ कनि हिनका सबके। से तऽ छै। एह बच्चा अछि की जकरा सरकारी नौकरी लगलैया? हाँ, इएह छै बचबा, इएह छै। बौआ, ई तोहर 21म घटक छथुन। पैर छू कऽ गोर लगियौन, जाओ, गोर लगियौन ग, जाओ। 15 लाख टका दो को सरकारी नौकरी लिया है, मैं झुकेगा नहीं साला। पहिने अहाँके बचबा टिकटॉक पर मुजरा करै छले की? ई बात अहाँ केना बुझलियै? देखैये में छपरी जेना लगैया तऽ। कहू, जहिया से टिकटॉक छलै तऽ टिकटॉक पर मुजरा करै छलै। आब टिकटॉक बंद भऽ गेलै तऽ आब जे छै से इंस्टाग्राम पर मुजरा शुरू केलक ए। बौआ, आईडी दऽ दिह अपन, डुएट करबऽ तोरा संगे। अरे, मजाक छलै भाई, मजाक छलै। अच्छा, ओना जहिया से नौकरी भऽ गेलैया, तहिया से ई जे छै से छक्का वाला काज सब ने छोड़ि देलकैया। ए, पुष्पा फिल्म के डायलॉग तऽ अखने मारलक है। अच्छा, आब बियाह के बात शुरू करी? हाँ, सही बात। देखियौ, शादी के तारीख फिक्स करू। लड़का के मुंह तऽ नढ़िया जेना लागै छै। आब नढ़िया जेना लागो या बकचित्ता जेना लागो, चाहे भकौआ जेना लागो या बुइया जेना लागो, नौकरी तऽ सरकारिये छै ने, तऽ दिक्कत की छै? ई बात सही छै। हमरा सबके तऽ रिश्ता मंजूर अछि। रिश्ता हमरो मंजूर अछि। आ दहेज वाला बात उठाउ। अरे 15 लाख ने? आब तऽ सरकारी नौकरी छै, आब 20 कऽ दियौ ने। अच्छा 18 में फिक्स करू। 19 राखि लिअ। ओके डन, हमरा रिश्ता मंजूर अछि। आब बियाह के तारीख कहू कहिया राखब? बसंत पंचमी के दिन 2 से 1 बरियाती लऽ कऽ आबि रहल छी हम सब आदमी बियाह करबै के लेल, कन्यादान करबै के लेल। अच्छा बरियाती के व्यवस्था में माछ राखू या खस्सी? अरे भाई सरकारी नौकरी वाला लड़का कऽ रहल छी तऽ खस्सिए ठीक रहत ने। माछ ताछ के आब कहाँ केओ लोक सब माछ करै छै यौ, खस्सी ठीक रहत। जुआयल खस्सी 10टा कटबाउ, बढ़िया रहत। ओके डन, हम खस्सी माउसक व्यवस्था जे छै से कऽ लै छी। लेकिन एगो बात अहाँ और के बुझल छै की? कोन बात? सैलरी मात्र 2000 छै। रे सार खकरी। कोनो दिक्कत नहि हमरा, तैयो मंजूर अछि। सरकारी नौकरी तऽ छै। सैलरी 6 महीना में एके बेर भेटतै। रे खकरी रे सार, तू एतऽ से गेला कि नहि? अरे भाई सैलरी नहियो देते तैयो हमरा मंजूर अछि रिश्ता, आखिर सरकारी नौकरी छै ने। रे खकरी चल निकल एतऽ से, चल निकल। हम जाइ छी टीवी देखे लेल। हाँ हाँ चल निकल एतऽ से, टीवी टीवी देख जो, जो टीवी देख लेगा जो। Breaking news. रो भाई ई बंद करियो, टीवी बंद करू यौ, ई रिपोर्टर बहुत खतरनाक छै यार, एकरा बंद करू ने। बेछिल्ला बांस धसा देबो मुंह में अगर बिना न्यूज सुनने टीवी बंद केला तऽ। ब्रेकिंग न्यूज आबि रहल अछि पटना सँ। तऽ जतऽ तक अहाँ सबके पता अछि सरकार प्राइवेटाइजेशन के तरफ बेसी ध्यान दऽ रहल छथि। लगातार सब सरकारी सेक्टर के प्राइवेट कऽ रहल छथि। तऽ वएह दौर सरकारी एनटीपीसी डिपार्टमेंट के सेहो सरकारी सँ प्राइवेट कऽ रहल अछि। तऽ सुंदर कनिया द्वारे सरकारी नौकरी करे वाला छौड़ा सबक सपना चकनाचूर भऽ रहल अछि लगातार। तऽ अहाँ सब ई इम्पोर्टेंट खबर अरे देखैत अरे रहू। खरवान बनल भाई, रहू। खरवान भाई, अरे बा, बा, बात तऽ सुनू खरवान भाई। अरे इहो घटक गेलै वापस। धौ तोहर तऽ नसीबे में नहि छौ बियाह, बियाह बियाह केनाइ लिखल। हट। बेल आइकन दबेला से ई फायदा छै जे अहाँके नोटिफिकेशन बार में वीडियो अपलोड करे देरी एकटा नोटिफिकेशन आबि जायत कि ई वीडियो अपलोड भऽ चुकल छै। ताहि दुआरे बेल आइकन दबा लिअ। बेल आइकन बिना बेल आइकन दबेने कोनो फायदा नहि छै सब्सक्राइबो केलाके बाद। तऽ अगर नहि नीक लागैए तऽ अहाँ अनलाइक सेहो कऽ सकै छी। ओना अगर सब्सक्राइब केने छी आओर हमरा सपोर्ट करऽ चाहै छी तऽ प्लीज बेल आइकन जरूर दबा लिअ। धन्यवाद। और हाँ इंस्टाग्राम पर फॉलो करिए,